सब राजा के चूर अभिमान भऽ गेलै, अभिमान भऽ गेलै। एगो चीज मांगो के होय सरकार से मैथिली संगीत के लेल, मैथिली फिल्म इंडस्ट्री के लेल, तो की हेतै अगर एगो लगा कऽ जखन लग में अबै छियै, गजरा लगा कऽ जखन लग में अबै छियै, सच में कहै छी जान। मिथिला में एम्स बनि रहल छै, एयरपोर्ट भऽ गेल, उन्नति कऽ रहल छै मिथिला, तऽ किएक नहि एगो पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिकाई के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। नमस्कार, अपने देख रहल छी मिथिला मसाला न्यूज और हम छी दीपक जी। आइ आयल छी हम म्यूजिकल भाई लोग के पास। जी हाँ, जिनकर गीत नाद अपने सुनैत पे फेसबुक पर, इंस्टाग्राम पर, रील सब पर एक पर एक वायरल होइत रहै छै रील सब। और बता दी छथिन ई युवा, लेकिन हिनका सुननाहर जे छै, सुनै वाला सब जे छथिन, ओ काफी बड़ बुजुर्ग सब सेहो बहुत ज्यादा सुनै छथिन। किएक सुनै छथिन? किएक तऽ पुराना पुराना बिसरल गीत सबके जे सदाबहार गीत सब छै मैथिली के, लेकिन अखन के युवा सब बिसरि गेल छथिन ओहि गीत के, तऽ ओहि गीत सबके जीवंत करऽ के कोशिश करैत रहै छथिन और बड़ा सुंदर लागै छै, बड़ा लाजवाब तरीका से जे छै गाबै छै। आबू हिनका सबसँ आइ भेंट घांट कयल जेतै और एते सुंदर सुंदर गीत के कलेक्शन ई कतऽ से लाबै छथिन तहियो बारे में जानकारी हेतै और बहुत तरह के बात विचार कयल जेतै। हिमांशु झा जी छथि अपने और संग में सोनू दास जी छथिन, जिनकर मुस्कान जे छै पूरा मिथिला में जे छै एक तरह से वायरल छै। हिनकर मुस्की और हिनकर गायकी, दुनू गोटा के गायकी जे छै सेहो वायरल छै। और सबसे ज्यादा हिनकर दुनू में जे खासियत छै ओ छै जे दुनू के जे दोस्ती छै से बड़ा लाजवाब छै। जी हाँ, हिनकर दुनू के दोस्ती जहिया से देख रहल छी हमसब, साथे देखैत हेबै हिनकर दुनू के, जखन भी देखैत हेबै कोनो भी गीतनाद में साथे देखैत हेबै। आबू हिनकर सबसँ किछु बातचीत कयल जाय, हिनका बारे में ओ चीज जानल जाय जे अपने नहि जानैत हेबै। और गीतनाद तऽ हिनकर वायरल होइते रहै छै, दोस्ती के खिस्सा सब हिनकर वायरल होइते रहै छै, लेकिन आइ जे छै किछु एहन पहलू जानऽ के कोशिश कयल जेतै मिथिला मसाला न्यूज के तरफ से, जे अखन धरि अहाँ सबके बीच में नहि आयल छै। तऽ आबू बात करी हिमांशु झा जी और सोनू दास जी से। तऽ सबसँ पहिले चाहब जे कनि अहाँ दुनू गोटा जे छै अपन परिचय दऽ दियौ। हमर नाम हिमांशु झा भेल और संगमे हमर सोनू दास भैया छथिन। हमसब म्यूजिकल भाई लोग, जेना अहाँ सब जानैत हेबै शायद कि म्यूजिकल भाई लोग हमर सबके ग्रुप छै और हमसब एतऽ ऑफिस बनने छी, उझौल मे हमर सबके ऑफिस छै। और हमर सबके हमहूँ अखन एम ए के विद्यार्थी छी, हमसब पढ़ाई लिखाई सेहो हमर सबके चलि रहल छै और कॉम्पिटिशन के तैयारी जे कहियौ कनि मनि अपन सबके जे मिडिल क्लास के रहै छै चलि रहल छै। संग पढ़ाई सेहो संगीत संग पढ़ाई सेहो चलि रहल छै। और साथ में हमर राणा भैया छथिन, ई जाना माना ऑक्टा पैड प्लेयर छथिन और कोनो एहन स्टेज नहि हेतै जाहि पर ई अपन प्रतिभा के प्रदर्शन नहि केने हेतै। और हम आभार प्रकट करऽ चाहबै मिथिला मसाला न्यूज और दीपक भैया के जे एतऽ एलथि और हमर सबके इंटरव्यू कऽ रहल छथि या पॉडकास्ट बुझियौ, और बहुत बहुत धन्यवाद। और एहि लायक हमरा सबके बुझले जे ओ एलथि हमरा सबके इंटरव्यू लेबऽ। एगो जे छै पहिले अहाँ सबसँ बातचीत करू, ओहिसँ पहिले जे छै एगो कोनो सुन्दर सन गीत जे छै। हमर मिथिला के, हमर मिथिला के धरती महान भऽ गेलै, महान भऽ गेलै, जतऽ सीता के स्वामी श्री राम भऽ गेलै, जतऽ सीता के स्वामी श्री राम भऽ गेलै। सब राजा के चूर अभिमान भऽ गेलै, अभिमान भऽ गेलै, जतऽ सीता के स्वामी श्री राम भऽ गेलै, जतऽ सीता के स्वामी श्री राम भऽ गेलै। वाह वाह, सुनलियै केहन सुन्दर सुन्दर, मतलब जे एहन एहन गीत सब उठबै छथिन, एहन एहन गीत सब राखै छथिन जे मतलब बिसरि गेल छै आदमी सब। एहन एहन गीत सब एहन नया तरीका से गाबै छथिन, लाजवाब तरीका से गाबै छथिन आ प्रस्तुत करै छथिन। ई जे छै पूरा मिथिला के श्रोता सबके जे भी मैथिली गीत संगीत सुनै छथिन हुनका खूब पसंद आबि रहल छै। तखने तऽ हिनकर वीडियो सब जे छै बहुत बहुत ज्यादा व्यूज जे छै प्राप्त करै छै और हर चीज पर इंस्टाग्राम फेसबुक सब जगह हिनका जे छै बहुत प्यार मिलै छै। और तऽ और मतलब स्टेजो पर जे छथिन आब ई सब अपन जलवा बिखेरनाइ शुरू कऽ देलखिन हेँ पूरा मिथिलांचल में और मिथिलांचल से बाहरो जे छै कार्यक्रम सब करैत रहै छथिन। मिथिला मसाला के श्रोता के अपने बतबियौ जे अहाँके म्यूजिकल ग्रुप केना चलै छै, की चलै छै और अहाँके कार्यक्रम केओ करबऽ चाहथिन मिथिला में तऽ केना अहाँ से संपर्क कऽ सकै छै? हमर सबके कार्यक्रम जे अगर बुक करऽ चाहै छथिन तऽ कोनो बड़का प्रोसेस नहि छै। छै अहाँ सब म्यूजिकल भाई लोग जखन पेज खोलबै फेसबुक पेज तऽ ओतऽ कॉल now के ऑप्शन कॉल now पे अहाँ क्लिक करबै तऽ हमर सबके हमर नंबर आबि जायत ओकर हमरा कॉल कऽ सकै छी। अच्छा, ई सवाल जे हमरा स्पेशली जे सोनू जी से पूछे चाहबै, सोनू दास जी से, जे अहाँके स्माइल जे छै बड़ा गजब के लागैत, वीडियो जे वायरल होइ छै, ओहिमे गीत हिनकर जे सिलेक्शन रहै छै ओ तऽ छैहे, गायकी जे छै ओ तऽ छैहे, लेकिन कतौ ने कतौ जे छै सोनू दास जी के स्माइल जे छै, मुस्की, ओहो बड़ा इफेक्टिव छै। और हम हिनका से सवाल ही करऽ चाहबै जे किएक तऽ हम देख रहल छी हिनका अंदर एगो अभिनय के जे छै गुण सेहो छुपल छै, तऽ अगर मैथिली सिनेमा में अहाँके अगर काज करऽ के मौका मिलैया, ऑफर आबैया, तऽ अहाँके की रिएक्शन रहतै ओहि offer के? एकदम करबै मैथिली सिनेमा तऽ और बढ़िया रहतै। और हम अहाँके लिए कहै छी मुस्कान, हमरा हिसाबसँ सबके हँसबाक चाही और हँसमुख चेहरा जे छै एक अलग वाइब क्रिएट करै छै और हँसैत रहबै ने तऽ कोनो काज बहुत सुन्दर भऽ जाइ छै जी, खराबो काम नीक भऽ जाइ छै। तऽ हमर सवाल ई छलै जे म्यूजिकल ग्रुप भाई लोग के अगर किछु एगो चीज मांगऽ के होय सरकारसँ मैथिली संगीत के लेल, मैथिली फिल्म इंडस्ट्री के लेल, तो की हेतै? अगर एगो चीज अहाँके मांगऽ पड़े बतौर मैथिली कलाकार सरकारसँ, तऽ मैथिली संगीत के लेल, मैथिली फिल्म इंडस्ट्री के लेल की एहन एगो चीज हेतै जे अहाँ मांगऽ चाहबै? देखियौ, मैथिली इंडस्ट्री बनाबऽके लेल सबसँ पहिल जे हेतै, देखियौ अपन सबके संसाधनके बहुत कमी छै, चाहे ओ स्टूडियोके होइ, स्टूडियो छैहो तऽ ओहन काज नहि जल्दी भऽ पाबै छै। तऽ हमरा हिसाबसँ कि अगर एकटा फिल्म सिटी सरकार लाके दऽ सकतै तऽ ओहिसँ की हेतै कि कलाकार सब जते बहुत रास कलाकार एहन छै जे क्विट कऽ जाइ छै, किछु दिन केलक काज, जखन ओकरा नहि भेलै, कियाकि इंडिविजुअल केनाइ मुश्किल छै। अगर ओ जे जेना फिल्म सिटी बनि जेतै, फिल्म इंडस्ट्री एकदम एस्टेब्लिश भऽ जेतै, तहन कोनो कलाकारके बौआए नहि पड़तै, बाहर नहि जाय पड़तै। जेनाकि एखन कनिक स्ट्रगल, कनिक कोनो थिएटर आर्टिस्ट जे रहै छै से कनि दिन थिएटर एतऽ करै छै, सीधा भागै छै मुम्बई स्ट्रगल करऽ लेल। 10 साल, 12 साल, 20 साल स्ट्रगल केलाके बाद एकटा कोनो फिल्म ओकरा भेटै छै। बहुत रास एहन एग्जाम्पल छै। तऽ हम चाहबनि वएह सरकार, अगर सरकार तक बात पहुँचे। देखियौ देखियौ, ई जे छै मिथिला मसाला न्यूज के तरफ से पूरा मिथिला के लेल एगो ब्रेकिंग न्यूज है, ब्रेकिंग न्यूज कहि सकै छियै जे म्यूजिकल भाई लोग सब जे छथिन पहल केलखिन है, एक तरह से ई मांग केलखिन है जे मैथिली में, मिथिला में जे छै एगो छोटो मोट मतलब फिल्म सिटी होबाक चाही। अहाँ सब एहि बात से कते एग्री करै छियै से अवश्य कमेंट कऽ के बतेबै जे मिथिला में एम्स बनि रहल छै, एयरपोर्ट भऽ गेल, उन्नति कऽ रहल छै मिथिला, तऽ किएक नहि एगो छोटो मोट जे छै मैथिली फिल्म सिटी जे छै होबाक चाही, होबाक चाही कि नहि होबाक चाही से अपने सब जरूर बतेबै कमेंट में। एकटा बात और, मैथिली फिल्म सिटी किएक होबाक चाही से हम बताबै छी, कियाकि मैथिली श्रोता, मैथिली बाजऽ वाला कम से कम 10 करोड़ से ऊपर लोग और बहुत रास देश के 10 करोड़ जनसंख्या नहि, यदि ओतऽ फिल्म नहि बने सब किछु बने। तऽ हम एहि दुआरे कहि रहल छी कि मैथिली फिल्म आब अखन बता रहल छी कि हमरे सबके गाना मैसेंजर पर मैसेज एते तऽ नहि सुनल गेलै, बाहरो सुनल गेलै, हमर सबके करोड़ों में व्यूज छलैए और खाली मिथिला में नहि छलैए। अहाँ नेपाल जाकऽ देख लियौ, नेपाल मतलब नेपाल में जे मैथिली बाजऽ वाला श्रोता छथिन ओ सब भऽ गेल, बंगाल में बहुत रास छलैए, गुजरात से हमरा मैसेज आबै छलै कि आपका भाई मतलब आपका गाना सुन मतलब समझ तो नहीं आता है लेकिन सुनने में अच्छा लगता है। तऽ हम चाहबै कि अगर 10 करोड़ से ऊपर हमरा पास में ऑडियंस छै तऽ हमरा पास में एकटा फिल्म सिटी रहतै तऽ की जायब। तऽ चाहब जे एगो और सुंदर सन जे छै गीत अपने सब श्रोता सबके कनि बीच रखियौ। अहाँ के रूप के की वर्णन करी, मन होइए अहाँ के हम देखते रही, गजरा लगा कऽ जखन लग में अबै छियै, गजरा लगा कऽ जखन लग में अबै छियै, सच में कहै छी जान नीक बड़ लगै छियै, सच में कहै छी जान नीक बड़ लगै छियै, सच में कहै छी जान नीक बड़ लगै छियै, सच में कहै छी जान नीक बड़ लगै छियै। वाह वाह। अच्छा, अहाँ सबके कखनो ई अफसोस नहि होइया जे अगर हिंदी गाना अहाँ सब गबितियै तऽ ओ ओहि पर आओर बहुत ज्यादा व्यू होइता, बहुत ज्यादा नाम होइता। मैथिलीए के कैला चुनलियै? देखियौ, मैथिली चुनऽ के एकटा कारण छलैया कि शुरुआत तऽ हमसब हिन्दीए से केने रहियै, मतलब हिन्दी से केने नहि रहियै, हिन्दी गाबै छलियै अपना मे घर मे बैस कऽ या कतहु सीखऽ लए जाइ छलियै तऽ हिन्दीए गाना टच करै छलियै। लेकिन जखन दिल्ली गेलियै हम और दिल्ली जाकऽ जखन देखलियै कि भोजपुरी के, मतलब दिल्ली मे तऽ बिहारी ज्यादा रहै छै, तऽ ओहिमे देखलियै जे भोजपुर इलाका से या जे भोजपुरी बाजऽ वाला इलाका से आबै छलै से ओतऽ एकदम अपन भोजपुरी जेना लागै छै सीना तानि कऽ बाजै। और अपन मैथिल जे एतऽ से जाइ छलखिन हेँ ओ हुनका मैथिली बाजऽ मे शर्म आबै छै, या तऽ ओ हिन्दी बाजै छलखिन हेँ आ नहि तऽ टूटल फूटल भोजपुरी ओहि संगमे बाजै छलखिन हेँ। हमरा भेल कि भाय हम अपन मैथिल के एतेक हिनता तऽ नहि बुझै छियै कि भाय हम हिनता हिनता के बुझै छियै जे ओतऽ जाकऽ हमरा शर्म आबैया मैथिली बाजऽ मे। ओहिया से हम सोचि लेलियै कि करऽ के छै तऽ मैथिली के लेल करऽ के छै, वरना नहि करबाक छै। तऽ आ ओहिके बाद हमसब गाँव एलहुँ आ ओतौ से शुरुआत केलियै तऽ पहिल गाना हमसब म्यूजिकल भाइयो के डालने रहियै, आबि गेलियौ परदेश के मैं रहबो। मैथिली गीत। मैथिली गीत छलैया और एनाहिते कऽ कऽ हम लगातार मैथिली गाबैत रहलियै। एहन बात नहि छै कि हमसब हिन्दी नहि गाबै छियै या नहि गाबि सकै छियै। बहुत लोकके बुझाइ छै कि मैथिली सबसँ हिन्दी नहि गाबि सकै छै, लेकिन एहन बात नहि छै। हमसब शुरुआते हिन्दी से केने रहियै, लेकिन हँ, जखन देखलियै कि मैथिली के लोक एतेक एडमायर नहि कऽ रहल छै तहन हमरा सबके मैथिली नहि, एक तऽ अहाँ सबके एकटा दायित्व बनै छै। हँ, और सबसँ बड़का बात छै कि मैथिली ऑडियंस एते प्यारा छै ने, एते प्यारा छै कि हुनका परोसि कऽ दियौ, ओ मना नहि करै छथिन। ताहि दुआरे हमरा बड़ा नीक लागैया मैथिली। एक और सवाल छलै जे अहाँ सब एतऽ तक तऽ पहुँच गेलियै और आगू के की प्लान छै? आगू के की मतलब केना करब? देखियौ, आगू के प्लान तऽ बहुत रास छै, एखन बहुत रास काज करबाक बाकी छै। और एहन मतलब हमर सबके एखन गाना जे छै से खाली मोबाइल तक सीमित, मोबाइल पर लोक सुनै छथिन। ओकरा कहै छै डीजे पर या कोनो साउंड बॉक्स पर बजा बजनाइ मुश्किल छै, कियाकि मोबाइल से रिकॉर्ड भेल रहै छै। तऽ ओकरा हमसब कनि क्वालिटी इम्प्रूव कऽ कऽ गाना सब जे छै से एतै अहाँके। और आगे सेटअप भऽ जेतै तऽ एल्बम सब। एल्बम सब सेहो मैथिली एतै। गाना के। हँ। अखन धरि हमसब अहाँ कए गो शो कऽ चुकल हेबै अपना पूरा म्यूजिकल बैंड के साथ? कतेक शो कऽ चुकल हेबै? वायरल भेला के बाद लगभग हमसब 125 के ऊपर। 125 लमसम जे छै कार्यक्रम कऽ चुकल छथिन और बहुत सुन्दर सोच जे छै हिनकर जे पुराना पुराना गीत सबके उठा उठा कऽ जे छै नया तरीका से नया युवा सबके साथ जोड़ऽ के कोशिश करै छथिन, पुराना पुराना बिसरल गीत सब। और एहि चीज के हिनकर जे छै सपोर्टो मिल रहल छै पूरा मिथिला में, मैथिली में खूब वायरल होइत रहै छै हिनकर गीत सब, अपने सुनैत हेबै। तऽ चाहब जे एगो सुन्दर संगीत अपने और मिथिला मसाला के श्रोता सब जे सुनि रहल छथि, एगो सुन्दर संगीत। मैसेंजर पर मैसेज करबो। क्या बात! मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिकाई के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिकाई के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। इम्हर से लिखबो तू केहन छै, इम्हर से लिखबो तू केहन छै, उम्हर से लिखी है फाइन, के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। मैसेंजर पर मैसेज करबो। जी हाँ, तखन अपने सुनि रहल छलियै म्यूजिकल भाई लोग के नाम से हिनकर सबके आईडी चलै छै। तऽ अजुका जे छै इंटरव्यू केहन लागल म्यूजिकल भाई लोग के साथ से अवश्य बतेबै। वीडियो के जे छै कनि लाइक, शेयर, कमेंट कऽ देबै और हिमांशु जी और सोनू जी से चाहब जे विदा लेल जाउ। एकटा बात कहऽ चाहब कि जते हमर श्रोता देख रहल छी, हुनका से आग्रह अछि जे मिथिला मसाला न्यूज के अहाँ सब फॉलो करी और बेसी से बेसी वीडियो के शेयर करी, जाहिसँ कि बेसी लोक तक पहुँचे। और जते नया श्रोता देख रहल छी, हमर सबके फॉलो करू, सब्सक्राइब करू। तीनू जगह, यानी कि फेसबुक, इंस्टाग्राम और यूट्यूब पर हमर सबके चैनल छै, तऽ अहाँ सब जाकऽ हमर सबके सपोर्ट कऽ सकै छी और मिथिला मसाला न्यूज के लगातार फॉलो करैत रहू और देखैत रहू। आउ एकटा गीत। सदिखन बजै छी, सदिखन बजै छी भाषा अपन हम गाम के, गुमान छै हमरा जे मिथिला के, गुमान छै हमरा हम मिथिला के। सदिखन बजै छी, सदिखन बजै छी भाषा अपन हम गाम के, गुमान छै हमरा छी मिथिला के, गुमान छै हमरा। हम छी मिथिला के, हम छी मिथिला के, हम छी मिथिला के, हम छी मिथिला के। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के।